संविधान बनाबऽ के लेल आब मात्र 12 दिन बाकी। शांति आ संविधानक लेल संचार अभियान। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज तक जानकी में अपने के स्वागत है। इस रात से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। मधेसी मोर्चा सहित तीन मुख्य दलक आजुक बैसार सँ संविधानक सब विवादित विषय में सहमति। संविधानक विषय में सहमति भेल लगले एमाले सरकार में सहभागी। सिराहाक औरी गाविस स्थित 4 आ 5 में आइ दुपहर भीषण अगिलगी एखनो नियंत्रण में आबऽ नहि सकल। जेठ 14 धरि कोनो किसिमक बंद हड़ताल नहि करा यातायात व्यवसायी आ मजदूर सभक आह्वान। आ मादक पदार्थ सेवन क पुलिस ऊपर हाथ पात करवाला 5 गोटे पुलिसक नियंत्रण में। मधेसी मोर्चा सहित तीन मुख्य दलक आइ बैसल बैसार सँ संविधानक सब विवादित विषय में सहमति केने अछि। सहमति अनुसार 11 प्रदेश में राज्य पुनर्संरचना क देश के संघीय स्वरूप देवला अछि। प्रदेशक नाम अंतिम निष्कर्ष में संबंधित प्रदेश के संसद लगायत सीमा निर्धारण कर संघीय सीमा आयोग गठन कर सहमति दलबीच भेल अछि। शासकीय स्वरूपक सम्बन्ध में जनता सँ प्रत्यक्ष निर्वाचित राष्ट्रपति आ संसद सँ निर्वाचित प्रधानमंत्री में कार्यकारी अधिकार बाँटफाँट कर निश्चित निर्वाचन प्रणाली अपनाओल जात सहभागी एमाले वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेलक अनुसार राष्ट्रपति के सरकार विघटन कर के अधिकार नहीं दियल जायत। एमाले सरकार में सहभागी होब संविधानक विषय में सहमति भेल लगले एमाले सरकार में सहभागी होब तैयार भेल अछि। आइ बैसल मुख्य दलक बैसार संविधान विवाद में सहमति में पूरा बाद एमाले सरकार में जाय सहमत भेल अछि। एमाले के तरफ सँ सरकार में महासचिव ईश्वर पोखरेल नेतृत्व करला अछि। नवनियुक्त मंत्री सबके प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई काल्हि भोर शपथ ग्रहण कराबऽ के कार्यक्रम रहल अछि। सिराहाक औरी गाविस स्थित वार्ड नम्बर 4 आ 5 में आइ दुपहर भीषण अगिलगी भेल अछि। अगिलगी में पड़ि कऽ दुनू वार्डक 50 सँ बेसी घर जरि कऽ नष्ट भेल अछि। अगिलगी के एखन पूर्ण रूप सँ नियंत्रण में आबऽ नहि सकल अछि। नियंत्रणक लेल दमकल, पुलिस आ स्थानीयवासी सभक प्रयास एखन जारी रहल अछि। यातायात व्यवसायी आ मजदूर सब संयुक्त रूप में जेठ 14 धरि कोनो किसिमक बंद हड़ताल नहि कर आह्वान केने अछि। अखिल नेपाल यातायात मजदूर संघ, नेपाल यातायात व्यवसायी राष्ट्रीय महासंघ, नेपाल यातायात मजदूर संघ आ नेपाल यातायात स्वतंत्र मजदूर संगठन आइ रिपोर्टर्स क्लब में संयुक्त पत्रकार सम्मेलन क एहन आह्वान केने अछि। ओ सब जेठ 14 भीतर लोकतांत्रिक संविधान जारी होबऽ के संभावना रहल बतबैत संविधान निर्माण के काज में अवरोध होबऽ नहि देबऽ हड़ताल नहि कर आग्रह केने अछि। पत्रकार सम्मेलन में उक्त संगठन सब अलग अलग यातायात मंत्रालय गठन करा के सट्टा सरकार यातायात के भौतिक योजना तथा निर्माण मंत्रालय में गपने प्रति असंतुष्टि व्यक्त करैत ओ अलग कऽ मंत्रालय बनाबऽ मांग केने अछि। मादक पदार्थ सेवन क पुलिस ऊपर हाथ पात करवाला 5 गोटे के असम पुलिस नियंत्रण में लऽ कऽ कार्रवाई प्रक्रिया आगू बढ़ने अछि। असम के विनायक सँ कमल बाजार जा रहल सेक्टर के रोकि कऽ तोड़फोड़ कर रहल व्यक्ति के गौरी टाड़ प्रहरी चौकी के टोली रोकऽ खोजला पर पुलिस ऊपर आक्रमण करऽ खोजने 5 गोटे के नियंत्रण में लऽ कऽ कार्रवाई अगाडि बढ़ौने असमक प्रहरी नायब उपरीक्षक सुशील सिंह राठौड़ जानकारी देने अछि। पुलिस ऊपर हाथ पात करवाला सब में वीरपत गाविस 8 के भीम बहादुर शाही, टेकेन्द्र शाही, शेरे शाही आ विनोद शाही सहित सेरा गाविस 5 के पदमदिष्ट रहल पुलिस जनौलक अछि। पहिचान सहितक जातीय राज्य के मांग करे संयुक्त संघर्ष समिति द्वारा आह्वान कयल गेल 5 दिन में तराई बंद के प्रभाव आइ दोसर दिन सेहो जनकपुर लगायत विभिन्न ठाम में पड़ल अछि। जातीय पहिचान सहित के राज्य संघीय राज्य स्थापित के लेल दबाव स्वरूप संघीय पक्ष संयुक्त संघर्ष समिति काल्हि सँ बंद के आह्वान केने छल। बंदक कारण तराई के विभिन्न ठाम में यातायात के साधन संचालन में आबऽ नहि सकल तऽ कल कारखाना आ शिक्षण संस्थान सब पूर्णतः बंद रहल। एम्हर संयुक्त संघर्ष समिति द्वारा आह्वान कयल गेल 5 दिन में बंदक प्रभाव जनकपुर में क्षणिक देखल गेल। तराई बंद भेलाक बादो जनकपुर में कोनो प्रभाव के बंदक प्रभाव नहि देखल गेल। सरकार पेट्रोलियम पदार्थ के आपूर्ति सहज कर नेपाल आयल निगम के 2 अरब 10 करोड़ रुपया ऋण सहायता देबाक निर्णय केने अछि। मंत्री परिषद के आइ भिनसर बैसल बैसार सँ अर्थ मंत्रालय सँ 50 करोड़ कर्मचारी संचय कोष 60 करोड़ नागरिक लगानी कोष 1 अरब क 2 अरब 10 करोड़ रुपया नेपाल आयल निगम के ऋण देबाक निर्णय कयल गेल मंत्री वर्षमान पूर्ण जानकारी देने अछि। तहिना बीतल फाल्गुन 5 गते काठमाडौँ के बब्बर महल में भेल बम विस्फोट में कई मृत्यु भेल धादिङ जिल्ला के कृष्ण बहादुर तामाङ, वीर बहादुर तामाङ आ मान बहादुर तामाङ के आश्रित परिवार के प्रति परिवार रु 8,50,000 आर्थिक सहायता उपलब्ध कराबा के निर्णय कयल गेल अछि। अखण्ड सुदूरपश्चिम के मांग करैत 19 दिन जारी बंद सँ पीड़ित कैलाली कंचनपुर के सर्वसाधारण आइ सँ दुतर्फा बंद के चपेटा में पड़ल अछि। राणा थारू समुदाय आइ सँ आह्वान केने अनिश्चितकालीन बंदक कारणे कैलाली कंचनपुर के सर्वसाधारण सब बंद के चपेटा में पड़ल अछि। राणा थारू समुदाय सब अपने सब बैसावाला भूगोल भीतर के कैलाली आ कंचनपुर के राणा थारू स्वायत्त प्रदेश घोषणा करब पड़बाक मांग करैत आइ सँ अनिश्चितकालीन बंदक आह्वान केने अछि। राणा थारू संघर्ष समिति कंचनपुरक सचिव कृपाराम राणा 3 बुंदे मांग आगू राखि क आइ सँ अनिश्चितकालीन बंद के घोषणा कयल गेल आ जेठ 5 गते वृहत जन प्रदर्शन के कार्यक्रम रहल जानकारी देने छथि। संघर्ष समिति कैलाली आ कंचनपुर में बैसावाला मुख्य आदिवासी राणा थारू जाति के अविलंब सूचीकृत करऽ पड़बाक, राणा थारू के भूगोल कैलाली आ कंचनपुर के राणा थारू स्वायत्त प्रदेश घोषणा करऽ पड़बाक आ स्वायत्त एवं आर्थिक अधिकार आरक्षण के गारंटी क क आत्मनिर्णय के अधिकार के सुनिश्चितता करऽ पड़बाक मांग केने अछि। अब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 35 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। मधेसी मोर्चा सहित 3 मुख्य दलक आजुक बैसार सँ संविधानक सब विभाग विषय में सहमति। संविधानक विषय में सहमति भेल लगले एमाले सरकार में सहभागी। सिराहाक औरी नवी स्थित वार्ड नंबर 4 आ 5 में आइ दुपहर भीषण आगि एखनो नियंत्रण में आबऽ नहि सकल। जेठ 14 धरि कोनो किसिमक बंद हड़ताल नहि करऽ यातायात व्यवसायी आ मजदूर सभक आह्वान। आ मादक पदार्थ सेवन क पुलिसो पर हाथपात करवला 5 गोटे नियंत्रण में। संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचार संग प्रतिक्रिया करब ताबे सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनो, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी सबकी मन माती खबर बात ऐसा सुनू, जानकी सबकी मन माती खबर बात ऐसा सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।